ए मेजबान एलै, मेजबान एलै। प्रणाम बाबू। अहाँ नीक रहू। मेजबान बहुत दिन पहिले है। हाँ बाबू, छुट्टिए न होइत रहली है तऽ। बौआ कहने रहे जे ओ, जे आइ तो एक दुए दिन में आते लेट कर दे, आते दिन पर हेतै ना काम। अब छुट्टी रह जाने होती तेने ना। अच्छा अच्छा, अबे यो प्रियंका दो दो मेजबान के पानी उन दो। ए जीजा, ए जीजा, जीजा। आ एकदम खुशी रहा आ ये लकड़ी जगह कथी बेल जगह फुलित रहा। हाँ तू अते दिन के बाद गेला ना। तब बजाय बात न जब हम बजबे नहीं छलिया कल कले छलिया वीवो के मोबाइल आन देवे के लागी, तू कथि ना केला? वीवो के मोबाइल कंपनी पैसे न देलकी त की कर। हां बुझे छियै ना, अपना साड़ी लागी त पैसे नहीं देता। से बात नहीं, एगो दर दुनिया में साड़ी ऊपर वाला देने है। तो तू कथि ना केला हमरा लागी? बाबू वहिया है, कथि कहिए मजाक करे लगे छी। दीदी कहाँ? दीदी वहाँ है, चल ना वहाँ है दीदी। चल चल आइया छे बजबे के ना चाही। त कतऽ जाउ? बाप रे, खाली गरमे रहै छी, देखियौ ने टाइम पर नहि ताहि दुआरे गरम रहै छी। चल चलू ने घरे। जाउ ने यहाँ, हम कतऽ जाउ? चलू ना, कहो ना। दीदी चल ना, कथि भेलो जीजा? चल ना, चल ना तू, हम अबै छी। चलू। कोन घर में, कोन घर है खाना वाला? की खाने खाना तोर रात आबा। एते मात्र साइरे में लागि गेल। कते बैठा के चल गेला प्रियंका? हां जीजा आइली। दूर हमरा तो देखा ना तोरा ई कथि रखले छौ। का ई सब के ला लेलो है? जानी छा कते मुसीबत से एकरा बचा के रखले छलिया। मुसीबत से कथी तला खाए पड़तो। तो तोरे खियावे ना, ना। रखले छलिया ना। ना, तो तू खा। ना, तो तोरा खा। बारू बार मीठ लगे छो। तो मीठ है तो मीठे लगते ना। आ ये मूंग दूर है भाई, लड्डू है के फुटबॉल? हाँ अब तू जे समझा। हे ई तो ऐसे तो खेल के ना देख के मुंह कान फूट जाते। फोड़ दे खबर। मजा कर जाके तू के ले ले पितला रे। ना ना, तू खाए पी सकेला ना? खाई तो छी, अब कते खाइए? खाई नहीं छे तो जिंदा केना छी से कहता। हाँ से तो सही बात है। अच्छा कहा और हाल समाचार, बाबू के हाल समाचार केना रहे जो? ठीक है, तू अते दिन के बाद ही ला। बियाह करबो? अबे बियाह करबे? आठे क्लास में पढ़े छी, तू कुछ बियाह करबो? ए त ये तो देख जो चारे क्लास के विद्यार्थी से बियाह कर ले। तो हम 4 क्लास में नहीं ना छी, हम 8 में छी। दो हजार के जो बियाह करबा एगो ना। एगो हमर भाई है। ना रह जा। है नेंगरा। हां तो धन हमरे रखले छल नेंगरा धन लागी। से कथी कर छियै? नहीं प्रसादी देखी ना प्रियंका दल की। चल हमर। चल ली। एगे छोड़ी, कथी कर छली के? ए दीदी कथी भेलो? ते केना खिसियाल छी? यहाँ तू लब लब केला कर छे के क्यों अभी तक? के दीदी हम कथी कर लिए? अतबे बच्चा छे जे तोरा समझावे पड़ते, अब जवान भेले। के दीदी हम कथी कर लेली कह ना? कथी कर लेली, कथी कर लेली? क्यों एना करी घर में अभी कोनो मेजबान तो? तो कथी भेलो से हमरे पर पिता गेल हिया? हमरे पर पिता गेली है, दिया झापड़ तो कि ठीके भ जेबे। तब जीजा छले बात कर लेली तो अब तू कथी पूछ लेली कथी? तो जीजा जी बात ओने करी के हमरा से नहीं, जीजा हमसे नहीं बात करी छी कोनो जीजा से, तब लेखा सटम सटा कर छी के। तो हम कहाँ कुछ कर लिए ओकरा? आइ दिन से जोरा देख ले ना तो चमड़ी खींच लेबो तोरे, बड़ बिगड़ल जाय छै, हम देखै छियौ तोरा। आब जे देखलु तोरा ना तब देखब तोरा, ई मुंह में खिया खी होई है नहीं होने होई जीजा में खिए। तो खिया देली तब को खिया देली कहाँ दूर देखियो आब हम तोरा केना आ, ओकरो ठीक करै छै। अरे प्रियंका कथी भेल? हैं? कथी भेल? दीदी पितायल है। दीदी पितायल है? कैला कथी कहलिए से? पितायल है हमरे पर। कथी कथी कहलिए अहाँ? हमरा नहीं मालूम, हम कहाँ कुछ कर लिए दीदी, हमरे पर पितायल है। अहाँ पर कैला पितायल है? तो तोर नहीं कहलू ना कथी कथी अहाँ पर पितायल है? जाओ हमारा से नहीं बजब आब। दूर बस हमरा से नहीं बोलब, बात नहीं बुझली, कहू ना कथी भेल? दीदी हमरे कल के यहाँ से नहीं बात करे लगी, दीदी के नहीं बढ़िया लगे हमारा से बात करी छी तो। कथी कहै छियै? हम अहाँ से बात करी छी अहाँ के दीदी के नहीं बढ़िया लगी? हाँ दीदी के नहीं बढ़िया लगे हमारा से बात करी छी तो हमारा से बात नहीं करब आप जाओ। हे अहाँ खोल के कहू ना कथी भेल बात, एना घुमा घुमा के ना कहू, खोल के कहू ना, जिलेबी जकाँ घुमेने छी हमरा बात। हम कहली तो दीदी पिता गेली हमारा से बोल बतिया लेलिए तै लागी। हो अहाँ जोरे बोल बतिया रहे दू जोरे। हाँ। कहाँ गेल उ? कहाँ है? घर में गेलियो। घर में गेला तो चुप हो अहाँ। आये सुन त, कथी ओकरा कहलियै हैं? ककरा? ओकरा प्रियंका के। कहती नहीं तो। है दिमाग नाम के चीज अरे है? दिमाग नाम के चीज नहीं है। है एके झापर से मारो ना मुंह तोड़ देबो। खोपर मार सिखा दूं अब तो मतलब लंबा लंबा कर रही है वही दार के चीज नहीं बता ई तोरा मन में कथी गे? जाके खिलाओ। बुढ़वा बोलिए बाबू। मन के कीड़ा आ गए मन के। बहनों के बारे में ये ना सुना, बहनों के बारे में ये ना। धीरे धीरे बोल, कथी कथी सुन केहन से केहन से। कथी भेलै? नहीं बाबू, घर में बिलाई है बड़का घुस गेल। बड़ तहस नहस केने छै मेहमान, मारू खूब बढ़िया जिका के सब। बड़ थुथुर बिलाई है बा। हाँ, सब कुछ नाश कर दे मेजमान, पन्नी झोरा सब फाड़ दे छै घर में। गे मेजमानो के कहीं ना तो धाय के छोपिया ना बढ़िया जिका के। की भेल बौआ? तो हम तो कहते घर में जो बिलार आगे तो पूछे के बदलो नहीं करे छै। पूछै छियै तऽ बजबो नहि करे। कहाँ गेल? मेहमान छै। हाँ मेहमान छी, कहाँ है? कैला एना पिता गेल बुआ? कौन छलै घर में? कथी बिलाइ दिलाई? धे महाराज, नहीं तो कहाँ है बच्चे घर? कहाँ बाबू? बुआ हती घर में हती नहीं। है एहने धिया पुता लोग जन्म जात हमर जीवन बर्बाद कर देलियो महाराज। नहीं तो कथी भेल गे मेहमान? कथी नहीं भेलै से पूछू। केहन सान दुनू के एलियै कते दिन पर, हमरा बड़ खुशी लागल जे मेहमान आयल गे हमर बढ़िया। खुशी हमरो लागल, लेकिन अहाँ के बेटी के दिमाग में कीड़ा हबा। बुआ नहीं एहने संस्कार दै छियै? संस्कार तऽ मेहमान बढ़िया रही। आइ के बाद हम अहाँ के दुरा पर थुकबो नहि करब। मेहमान एना नहीं पिता, कैला पिताइ छै? पिताइ छी, अहीं पर पिताइ हम कैला कि अहीं के बेटी है वो, अहीं अपना बेटी के हम संस्कार देने छियै। तऽ हमरा आगा में तऽ बच्चे छै। बताउ तऽ बाबू, हम अहाँ के कहै छी, हम अयली है, ये के है? सास हेबे न करे, साली है, एगो कनिया, एगो अहाँ छी। हाँ। अरे ये वो प्रियंका देखू तो बच्चा है। हाँ तऽ बेटी तऽ बच्चा है, आ ओकरा जोरे बात करे रहे तो उ गलत बात सोच लेलकै या। से कह- मारे कनित रहलै। बौआ दिया? हाँ। पहिले तऽ हमर बौआ एना नहि छलै, एना केना भेल मेहमान यौ? आब से अहाँ बुझबी नहीं यौ। हेतै मेहमान, हम जाके पूछै छी केना। तऽ की कहू, हम तब आइ के बाद अहाँ के दूरा पर नहीं आयब। मेहमान एना नहि करियौ, केना हेतै? हम बौआ के समझाबै छी कनि। साली साली होइ छै ने। नहि तऽ साली तऽ साली बहिन जकाँ होइ छै। बेटियो जी का होइ छै हैं? मेहमान। आ तब ई गलत बात सोच सोच के सोच के बच्चा के बात कहल कि नौढकिया के। बौआ कहलखिन गा? हाँ यौ, अहीं के बेटी कहलक। नहि निमन बढ़िया बात नहि भेल मेहमान तऽ। उहे बात हम अहाँके कहै छी। अरे ठीक छै मेहमान, अहाँ नहि तमसाउ, अहाँ कनि हम बौआ से बतियाइ छी आराम से, कनि मुख हाथ धो के बैठू अहाँ। जाउ जाउ, अहाँ समझाइयो ग महाराज महाराज। नहीं पिता होना मेहमान, धी जे मान लोग कभी तऽ भगवान होइ छै। ई बौआ ओना केना कहलखिन गा?